एक रति तोरा विचार नहीं भेलो देखै छी थप्पड़ एके थप्पड़ में मुंह उठा देबो हम। हां वही बन घटवा से गेले प्यार करा प्यार करा गेली कि प्यार भइल त हम कथि करी जे बड़ नीक भने ओइ पिहुआ से प्यार करै छी एक बिता के छौरा नै आ तेकरा से ही जाय प्यार करऽ लागी। हम त कहै छी बाबू एकर बियाह शादी क दियौ। एकदम सही बात कहै छी एकदम सही बात। कथि सही बात कथि सही बात दोबारा छोड़ दी छी हम हमरा से मुंह लगबै छल। ये हम प्यार कर छी सच्चा दिल से प्यार कर छोड़ दे साफे डर नहीं एकरा देह में बियाह करवा दियो क्यों ना मने बुढ़वा तुरवा काट के कनको बाप भाई की इज्जत के ख्याल लेलो तोरा कनको नहीं भर गांव में लोग इतने चर्चा करी है। ये तू हमरा कहन न केहन लड़का चाहिए ओकरा से बढ़िया लड़का खोज के बियाह करा देबो बन गेठवा से करती तो कथि मांगली बाबू बन गेठवा आई त देख ले। हां देख ले मुंह लगाबै छै देख जवान चलते हां ना कान कटवा देत गांव में क दियो बियाह। पहले भैया के बियाह होते नहीं कला होते भैया के बियाह भैया के बियाह नहीं होते पहले तोहर बियाह होतो ए पहले बेटी के बियाह होते ले कर बियाह कर लड़का को कोई बात नहीं पहले एकरे बियाह कराबा हमरा की टेंशन नहीं कर गे my गे आई जाय हां यहू कथु चक्कर चलबै छी की केकरो संगे ए भौजी तेहन बात नहीं त केहन बात है कहै छी पहले एकर बियाह कराओ ना अपना लागी सोच लेने छी हम। हल्ला करबे तैसे होता कि अभी से खोद पड़ता के खोजो घर में बैसल रह छै भरि दिन हम बैठल रहै छी नै त नै आ चोरी के काम तो ही कर छी खेत पथार तो ही देखै छी अभी तक कुछ इज्जत से बड़का कोनो काम नहीं पहले लड़का खोज एकर बियाह कराबा तके बाद कुछ करिया। ठीक है दुनू के खोजै छी बाबू एकरा घर में से बाहर नहीं निकल दू केकरा कहै छी अहाँ ध्यान राखू अहाँ रहै छी घर में नहीं एकरा ना के पकड़ के रखिए घर में खाने नहीं चले। देखियो अभी तक एकर मन उड़ल है बुझलिए एकर मन स्थिर न है अहाँ एकरा पर निगरानी राखू ध्यान दियो बने छी ध्यान ध्यान दैते दैते त देखै छियै केहन केहन कांड करऽ लगल बहिन। अरे ध्यान दे रही दे ने त कांड होतै ओहे बात त जाओ घर में हम जाइ छियै ओनी खोज आ तुम पता लगाब बुढ़बा से फोन कर। ठीक है एक हम लखन भाई ल जाइ छी हम एक बेरी। ओइ कोइला ना मुंह ढकने रे छी हरदम आइ भगवान आ हमर समस्या नहीं बुझी छी हमर बहिन ना उ टेंशन देने हमरा। हां पहाड़ टूट गेल है अहाँ पर यन खरहूस मुंह रखली नै त आसे नहीं हम शादी करबानी रहब कह दै छी। कम से कम अहाँ त बात बुझू ना हमर बहिन ना एगो लड़का से प्यार करी बुझलिए। हां उ टेंशन है। हां त हमहू अहाँ से प्यार करी छी ना इससे बात नहीं अपना सबके प्यारी दोसर प्यार है उ लड़का बढ़िया नहीं कामयाब नहीं कि दारू पी सिगरेट पी गांजा पी है अब महान नंगा पत्थर है बढ़िया लड़का रही तो बियाह करा देती है अब जेहने तेहने जोरे पठा दी बहन के चाहिए। कलकतिया वाले के बेटे केकरा जोरे बात करी है कलकतिया वाले बड़ रही अपना आप के हीरोइन समझे तो जखन हो तो कोई आप बता तो ओतबे बात ही मात्र ना तब मोबाइल ल लू ओकरा से समझियो बुझियो घर में राखू निक से आ शादी बियाह क के पठा दियो। ओकरा घर में निक से रखने छियै कतौ नहीं जाय दै छी भाड़ा लड़का खोज रहल छी बढ़िया लड़का मिलती तब ने बियाह करा देबै। हां से है जल्दी जल्दी शादी विवाह कर देबै जहां ओकर बियाह भेलै हाँ। अपना सबके रास्ता क्लियर तब अपना बिना के पाल तब क्यों नहीं रख सकिए। हां जल्दी बियाह करा दियो ओकर तब ना जल्दी अपना बियाह होतै। भगवान अहाँ से बेसी जल्दी हम में हम छी बेटा रे। हां त तहिया से ओइ लड़की के भेटला नहीं गेलिया कहाँ गेली नहीं गेली कैला नहीं गेली सच्चा प्यार करही त लोग जबरदस्ती भेटल ना कहूँ भेटबे फेर ओकर बाइक कतो साहब के देते 2-4 ईयर तब की करब कैला हम कैला छी आब तो डर नहीं कर हमरा ल चल हम तब काला कर नुकाल रहब आ हम तो ओहू बहाने देख ले आ ओकर भाई होते तो त चिर्रे बाथरी क देबै। ये गिरथान ये गिरथान काकी गई वो त लोल बहरी कैला छै अबै ना घर में छी। हां कत छियै गिरथान काकी। हां गई पद्मिनी पुतौ कहना की बात बड़ छी गिरथान यहाँ नै। हां हम सोचे छली अहाँ के बेटा मात्र निकम्मा है लेकिन अहाँ के बेटी तो वहां से बड़का निकम्मी है। गई दैया गई गई केहन थुथुर के जलमल छै गई 17 गो गैर पढ़ै छै बात कहते सबके घरे घरे हुल हुल करै छै कथी देखले हमरा बेटी के से कहता वएह गैर पढ़ै छै ना त यहाँ के मुंह बंद करबैलियै। देखियौ देखियौ कथी करिया बेटी देखियौ जाओ रहा देखियौ के माय के माय देखी बेटा रहो कहाँ के माय गई है सार त हमरा मरल कै ग। हां मतलब ई है तोरा गर्लफ्रेंड के भाई। हां ई है रे कोरीबा या बुझ गेलियो कैला तोरा मारल कौसे लोग कहे नहीं है सैया मुरी भाई में भैया मुरी सही में। हाँ हमर बेटा ओकरा बहिन सब प्यार केलकै त एकर कैरेक्टर खराब है। आ वो जे हमरा बेटी से करे तो बड़ ईमानदार है। आय आय अहाँ सबके घर वएह होय ओकरा बहिन से ऊ ओकरा बहिन से ऊ। तोरा बाप जका नहीं है तू इधर आ चल हमरा जरे ओकरा घरे चल बेटा चल त छोड़बै नहीं केकरो हम निकल ना जो मांगे क्या धोक लै है। आगे एनी आ कथी एनी आ मोबाइल देखा हे के है बौआ गई वो हमर स्कूल के फ्रेंड है। हे स्कूल के फ्रेंड कहिया गेले स्कूल से आइ गो क्लास तक त तो ट्यूशने करै छे एको दिन स्कूल गेला नहीं है ने आई स्कूल के फ्रेंड हो हमरा सिखाबै छे हमरा सिखाबै छे लाज नहीं होई हा तो ओकरा से जे बैठ के तो स्कूल के फ्रेंड से तो सट के बतियाई छे आ हमर बेटा ओकरा बहिन से सट के बतियाई है तैला ओ छोरा एकरा मारतै मारलक देखी त भाई के कते मार मारल कौआ लाज नहीं होई हा। ये यहाँ के ना पूरा खानदान बुझाई यह सब काम करी। ये यहाँ चुप रहो कैला बीच बीच में सुइया हमरा दै छी कैला दै छी चुप हमर त दिमाग सनकल के रहता हूं के हंडी पसली एक क देवा चुपे चापे घर ने बैठल रह बुझलही यहन कुकरम नहीं कर आ तो गई बेसी ने लोल पर बड़ी पको बुझलै जे केलकै हम फरिछा लेबै चल बेटा चल माछो कहीं के बात कर रही है चलता। ई सब चले यहाँ के बॉयफ्रेंड हो वो हां ये केना के फोटो खींच रही है यार ई कोनो काम धंधा त है नहीं हमरा भर गांव घूमत रहै छियै आ सबके फोटो खींच खींच के भंडा फोड़ैत रहै छियै लाज बीज धो हे चीर देब अखने हम दूसरी खा के मोटाइल है भर गांव में सबके चुगली लगल चलता कथियो बुझै है बुआ र। हां घर देखने छी देखने छी की एना कर कोन घर है या इहे घर है एना कर पहिले तो जो देखै छी तोरा देख के एकरा प्राणी सबके केहन रिएक्शन होई ओइ के बाद हम ओवर रिएक्ट नहीं केली त फेर हमर राम ने जोता रिएक्शन के चक्कर में मत थुइर नहीं तो फेर कैला थुरते रह कथी छै तो आदि लहसुन से जे थुइर देता जो ना ओकरा घरे जो ना हम एहिया से देखै छियै जल्दी चलि अबियै फेर ओते ठीक है जो देखै छी कथी करैया हे भगवान कते दिन भ गेलै भेटला मन करी हम भेटो के हम आ गए हमरा घर के लाई ली जाऊ नहीं गई भैया जी अहाँ त भेटै लाल छी ना ये हमरा डर लगी गई जाऊ। अरे सार तू ए ले ना ए भौजी ये ये बंद कर खबरदार खबरदार सब के चीर देबो के छै हमरा चिर ले नहीं हमरा रे चिर ले अहाँ हमरा सब के नहीं चिल्लियै उनका ले हमरा घर में आके धक से बजै छियै चिन गेलियै और लबरा घर लग लबरी बसल तब लबरा के पगड़ी खस एहने एहने घर के कहै हे यहाँ अपना लबरा के पहिने सम्हाल चुप लबर सट के चुप पहिले वो के हो तोहर साय हो के के हो चुप एकदम चुप रहू अहाँ के बेटा बड़का गलती कइले हबा हमरा बहिन के फुसला पानी आके प्यार के जाल में फसेने हबा। आइरो सार आ तू हमरा बहिन से नहीं प्यार करै छी कथी आ तू हमरा बहिन से नहीं प्यार करै छी तोरा बहिन जोरे। हां अरे तू किया तो बढ़िया बात हम किया तो गंदा। आई आई सच बात है हम क्यों से प्यार प्यार नहीं करै छी। अच्छा प्यार नहीं करै छी ओही द्वारा त मोबाइल में ट्रांसफर कैलिया नहीं करै छै तो देखियो क्या है व्यवहार कुत्ता कहीं के। आयो भैया अपने तो तू प्यार कर छ हमर प्यार के दुश्मन बनल छ। हे वो हमर साथी है रे पढ़ी बगान के बुझ गेल यहाँ के साथी है नहीं घर के लुटावो तो अब ले गेलै नाम घिना देलकै घर के कोनो इज्जत नहीं जाओ सब उड़ै जाओ उड़ै के यहाँ लो यहाँ उड़ै जाओ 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 चल जाओ। हां ओकरा केना चिन्है छी कोढ़ीबा कहीं के वो हमर बेटी है तो ये चीज कह रहे कुत्ता तोरा बहिन से हमर बेटा लव केलको प्यार केलको ये ना रहना तब बड़ से तू हमरा बेटा के बढ़िया से धो ले पीट ले आब तो हमरा बेटी से तो प्यार करे छे मार दिया। के छी आसा हाय कल नहीं हमरा घर ए अच्छा अच्छा तो ई सब है। हाँ वह सब छिया। अच्छा अच्छा अपने के भेली हो हमरा घर में आकर हमरा से पूछी छी अपने के भेलिए ओ अहाँ सब के भेली हमरा सब के नहीं चिन्है छी नहीं आज सार तो हमरा घर के लाइले खबरदार हमरा बेटा के देह पे हाथ भिर लीता ये अपना बेटा के संभारू ई हमर बेटा है हम ओकर मतार छियै हमरा एगो बेटी है अहाँ के बेटी से हमर बेटा प्यार केलकै त अहाँ के बेटा हमरा बेटा के थुरि के मारलक हम मारबै सार मार मार दिया छी ना हड्डी नहीं देखाओ हमरा हड्डी कौन दे आहा हां आहा दे ठीक है हमर बेटा जे प्यार केलकै त एकरा काटि लिया चाही मर एकदम आ हमरा बेटी से जे अहाँ के बेटा प्यार करैया ओकरा हंसुआ में भंग दिया चाही हे हे के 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 प्यार कर छे के प्यार कर छे अहीं के जे हवा दाढ़ी मोछ वाला बाबाजिया से बेसी झूठ फूट नहीं बोलू झूठ बेसी झूठ फूट बाबूजी ओते मुंह घम चैला सब काम नहीं होत से कह दै छी देख आब कहू आब कथी करू अहाँ बेटा के फांसी लगा दू कि बक्सी झोका दू कि बाल में पटपटा दू बाबू बाबू यहाँ के दोनों बेटा बेटी एक नंबर के नालायक हवा कति नालायक सारी दुनिया में कटा ने कटी है हे भगवान कोनो हमरो घर वाला में विदेश में केकरो जोरे चक्कर चलावे लगे एकर सब खून एक रंग के है है चुप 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 दादा बेटा ना करू भलमनसी काम सा बेटा के नीक से थोड़बा दू पिटवा दू आ बेटी के the दू हम अपना बेटा से बियाह करा कर राखि ली ई नहीं भाषा किया अच्छा तो अहूँ प्यार करै छी त अहूँ के प्यार केना भ सकैया ना नहीं बजबो ना केना बाजू हम सब तू काम उल्टा केने छी दोनों भाई बहिनी के बतियालू चलू एकरा संगे बियाह दान करब बच्ची के हमरा लड़की जचैया बियाह भ जेतै ठीक रह अहाँ के बेटा नहीं हमरा जचैया अच्छा त अहूँ नहीं हमरा जचै छी की करब के ये अपने घर भैया छी पिटाई खाए कि आगा बात बढ़ाए कथी आगा बात बढ़ाबै औकात में बात करू बुझलिए बेटी वाला छी तो हां अहाँ छी कथी बेटा वाला अहूँ के त बेटी है एकर बात नहीं करू एकर बात नहीं करू बात करके तो हमर बात करू बेटा लूट सा हां तोहर बात मारती सब के हम हां केकरो शादी बियाह नहीं होता केकरो बियाह नहीं होता तू दुनू के घर हाय भाग भागे से जा वहां से बेसी न क्या करू एगो गारि देब के तो हड्डी धांस नहीं खसि पड़त हां गारि देब अपने मने चल रे चल चल भाग जाओ अहाँ अपना बेटा के कुमार ठल्ला राखू ग नहीं हम एकरा बियाह होबे देबै नहीं एकरा बियाह होबे देबै हां त ठीक है खबरदार हमरा बेटी संगे कतौ देख लेलियै त सीधा हंसुआ में बीचे बीचे भैंग दे बस चल बेटा चल चल हमरा बेटा के लागे 1000 गो लड़की मुंह तकई ई सब लव के फैक्ट्री खोल ले है लाज विचार अहाँ के नहीं लगल ग नर निर्लज्ज कहाँ के ओइ बंठा जुड़े केना अहाँ बियाह करऽ चाहै दुनिया में बंठे मिलल छलिया तू त बजबे नहीं कर तू बड़ चिकन छ हां बजा के त मुंहे नहीं रह गेल है बजा के मुंह नहीं रह गेल है घर में सब एक चक्कर चलबे है एक दूसरा पर कोरही बात वाला हां लव के फैक्ट्री खोल ले है दुनू त यहाँ की सुधवा छी आय हम त माय जोरे भागे के बियाह कइने छलियै ने सब एक रंग के छी हमरे गलती है हमने में खराबी है लव मैरिज के बियाह के लिए हमर धियो पुतो भ गेली ओहने हो भाई हम जे कैली कैली तू सब नहीं करिया अपन मिथिला के संस्कार नहीं छोड़िया न तो हमरे घर जी का होतो हाँ अहाँ सही बात कहै छियै एहन प्यार त्यार के चक्कर में यहाँ सब नहीं पड़ब देखिए ओकरा बहिन से वो प्यार करी ओकरा बहिन से वो प्यार करी यदि एहने स्थिति रहि जेतै तऽ अपन सबके मिथिला के शान की रहतै आँय ताहि दुआरे जे संस्कार व्यवहार होबा चाही ओहि व्यवहार में यहाँ सब पढ़ि कऽ बियाह दान शादी विवाह सब करब आ एना नहीं करब जै वीडियो नीक लागल होत तऽ हमरा सबके वीडियो के शेयर कऽ देबै लाइक कर देबै कमेंट कर देबै सब्सक्राइब कर देबै बेल घंटी के जरूर दबा देबै नमस्कार।